नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। बाढ़ि पीड़ित के राहत वितरण करबाक क्रम जारी। कतेको पीड़ित राहत से वंचित। बाढ़ि के कारण रोगी बनल माल जाल के इलाज कर शिविर। प्रदेश 2 में लागू कयल गेल बेटी बीमा योजनाक प्रक्रिया में सेवाग्राही परेशान। समय में काम नहीं कर रहल उपराग। उद्योगी व्यवसायी के संघर्ष जारी। साउन 1 गते से लागू भेल नया नियम कानून पर आपत्ति। राष्ट्रीय पहिचान संरक्षण संयुक्त संघर्ष समिति से गुठी के संपूर्ण जमीन के विवरण मांग। आ अगिलका 3 वर्ष में मोनोरेल संचालन में अनबाक काठमांडू महानगरपालिका के तैयारी। अब समाचार विस्तार से। बाढ़ि से धनुषाक भोइल गाम सेहो प्रभावित भेल छल। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 18 में पड़े वाला एहि गाम के जलाद नदी के कारण हरेक साल डुबान के समस्या खेप पड़ि रहल अछि। राजेश झा के स्थलगत रिपोर्ट। अखन हम सब चलि आयल छी बाढ़िसँ अति प्रभावित धनुषा के जे गाम सब छै, खास कऽ कऽ जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड 18 में पड़यवला भोइल गाम में चलि आयल छी। ई गाम जे छै से सबसँ ज्यादा बाढ़िसँ कहबै तऽ धनुषा में अति प्रभावित गाँव सबमे से ई भोइल गाँव आबि रहल छै। एहि गाँवके अवस्था अखन धरि केहन छै से जानऽ अखन हमसब एलियै। वास्तवमे कथी कथी क्षति भेल छै लोक सबके आ कोन तरहे आदमी सब ई एहि समयसँ गुजरलै, ताहि बातके बारेमे जानऽके लेल अखन हमसब एहि गाँवमे चलि आयल छी। बाढ़ि आयली एक बेर आ जाहि देलकै तऽ भूसा सब दहा गेलै, गोरहा दहा गेल है, घर बैठ गेलैए। हँ, आ धानके कोठी छलै ओहि घरमे सेहो गिरै छलैए तऽ काल्हि ठीक केलियै। एहि कते आदमी मालो जाल नहि निकालि सकलकै, कते निकाललकै आओर कतेके की भेलै, घरसँ आदमियो बच्चा जेना बच्चा रहै, हम अपना रोहबरमे बिहार बाढ़िके बिहान भेलै करीब 9-10 बजे, एते बाढ़िके चाँप बढ़ि गेलै कि चौकी सुन पर रहि बैठल, चौकी सुन छोड़ि कऽ दहाइ लगलै। व्यक्तिगत क्षति है कि जतेक धान चाउर रहै ने सब दहा गेलै, कोइ निकालि नहि सकलकै। हमसब इंसानके बचाबैके लेल सब एन्हरके आदमी सब जुटि कऽ सबके बचा कऽ गाँवके आदमी सब सब जुटलियै। एखन जे दृश्य अपने सब देख सकै छी जे भोइल गाम अन्तर्गत जे घर सब छै, घर सबमे पानि पैसि गेल छै। तऽ पानि पैसल के अवस्थामे घरके टाट देवाल सब मतलब कोन तरह खसि पड़ल छै आ घरके अखन केहन अवस्था भऽ गेल छै से वाला दृश्य देख रहल छी। हँ, क्षति भेलै, देवालो गिर गेल है, घरारी पर सब कथू दहा गेल है, बिया बालि सब चीज हटि गेल है, एकोटा कुछो हमरा सबके न है। हमरा सबके पानि बहुत पीड़ित भऽ गेलै। एक बेर घरमे से धियापुता सब भाग भाग भऽ गेलै, माल जाल लऽ कऽ एखन तक हम दलानेमे छी हमसब, आ घरमे ककरो कोइ नहि रहैए। एखनो तक कोइ देखऽ नहि अयलैए, कोइ सहयोग नहि देलकै, हमसब अहिना बुड़ि रहल छी, कोइ ताकऽवला नहि है। धनुषा के अति प्रभावित बाढ़ि से अति प्रभावित गांव भोइल में घर में कोन तरह पानि पैसि गेल छलै आ घर केना टूटि गेल छै से अवस्था देख सकै छी। घर के जे छै से माटि वाला घर सब छै तऽ ओकरा पानि गला देने छै सीधे। केओ नहि करले सर, लिख कऽ उएह देख कऽ गेल है, कथू के सुनवाई नहि अभी तक। केहन अवस्था छलै, खाहू के अथी नहि हबऽ, दर बैठऽ के दर नहि हबऽ, फूलि गेल हबऽ धरती, चूड़ा सब खाइ छी बुझलिए। तऽ ई देख सकै छी भोइल गाम अंतर्गत बाढ़ि के चपेट में आबि कऽ कोन तरह घर सब जे छै से तहस नहस भऽ गेल छै, खैसे पड़ल छै कते घर, एहन अवस्था सेहो भऽ गेल छै। तऽ कतेको घर में अखन जे छै से अपने के आदमी अभी भी नहि रहि रहल छै, घर में रहऽ के अवस्था नहि छै। तऽ गाँव में दोसर ठमन जिनकर घर नीक छै ओहि ठमन जाकऽ आदमी शरण लऽ कऽ रहि रहल छथिन। 36 भेल है, चाउर सब फूलि गेल है, गहूँम सब फूलि गेल है, दालि दुलहन सब। अभी कोई सहयोग नहीं हमरा कर रहल है, जो खाना पानी अभी है बस रोका दे ओंडे से ओंडे। हमर चाउर दहा गेल, घर गिर पड़ल, सब कथू दहा गेल, बर्तन उर्तन सब दहा गेल, सब कथू भऽ गेल। और रहू के जमीन सामान सबके ही भेल, ओते सामान हमरो ही सब कथू दहा गेल। भरि डगर पानि घर ने, भरि छाती पानि रोड पर, आबऽ जाय के अथी नहि छलै, एकदम खेनाइ पिनाइ सबके तकलीफ भऽ गेल छलै। परसू चूड़ा कीन कऽ लेलियै तऽ सब चूड़ा सब फाँकि फाँकि कऽ सब चूड़ा चीनी सब खिया खिया के बच्चा सबके रखली, सबके अनाज उनाज सब दहा गेलै। पानि के छलै तऽ परसौती के लऽ कऽ गाँव के लड़का सब भगलै आ कोई नेता नहि, कोई कथू कोनो साधन नहि, कोई साधन नहि। रास्ता गाँव में रास्ता बंद भऽ गेल छलै। हाँ, पानी एक कता के एक कता एते पानी भरि समय डिलीवरी के लऽ कऽ ठाढ़ भेल छलै। 4 आदमी खटिया पर लऽ कऽ कन्हा पर धऽ कऽ 4 घंटा 9 बजे से ठाढ़ होकर 2 बजे निकललै। पुलिस प्रशासन अयलैया, पानी कम होइलैया, अथी बन्हलकैया, रस्सी बन्हलकै तब पार केलकैया। घर में भरि भरि डाँड़ पानि गेल छलै आदमी सबके आ ताहिके बाद बावजूद खाय पीबऽ वाला अन्न चाउर दालि सब चीज जे छै से नाश भऽ गेल छै। आदमी सब दोसर के घर में शरण लऽ कऽ रहि रहल छै। अपन बच्चा के रखनाइ सेहो एगो बहुत तकलीफ से आदमी अपन बच्चा के एहि समय में कथू कीन कऽ खुआ कऽ एहि किसिम से राखि रहल छै। एतबी कहैत कैमरा पर्सन धीरज कर्ण के संग हम राजेश जाराज, अपन टीवी, जनकपुर धाम। महोत्तरी में बाढ़ि से प्रभावित भेल बस्ती में पशु स्वास्थ्य शिविर पहुंचला के बाद किसान सब हर्षित भेल अछि। बाढ़ि के प्रभावित क्षेत्र में कतेको मालजाल में रोग के संक्रमण देखल गेल अछि। महोत्तरी में सेहो रोग लागि कऽ बीमार आ संक्रमित भेल पशु के इलाज कर शिविर संचालन कयल गेल अछि। कृषक सबके पशुधन के क्षति से बचाव आ रवि दिन नेपाल पशु स्वास्थ्य सेवा प्राविधिक संघ रवि दिन पेपरा में पशु स्वास्थ्य शिविर संचालन कयलक अछि। यो खास गरी अहिले यो बाढी प्रभावित क्षेत्रहरूमा चाहिँ पछिल्लो अवस्थामा पशु पन्छीहरूको धेरै ठुलो क्षति भएको छ र बाढीका कारणले यो पानीका कारणले चाहिँ पशु पन्छीहरू बिरामी भएको कारणले हामीले अलिकति राहत होस् भनेर हाम्रो संस्थाबाट खास गरी हामीले विभिन्न सहयोगी हातहरूबाट औषधि कम्पनीहरू, पशु सेवा विभाग, कृषि मन्त्रालयबाट सहयोग स्वरूप औषधि सङ्कलन गरेर हामी किसानको सेवा गर्न आइरहेका। शिविर में इलाज कराबऽ पहुंचल किसान लोकनि ई सुविधा गाँव में पौने में खुशी व्यक्त केने छलनि। बकरी के दवाई पेट झड़ी ठीक बुझा रहल है जे माल जाल के कोनो तकलीफ है ठीक होते। एक दिनक शिविर में करीब 300 किसान के माल जाल के इलाज कयल गेल अछि। पशु सब में प्राय पेटझरी, बुखार, खोंखी सहितक रोग देखल गेल अछि। शिविर में दवाई सेहो उपलब्ध कराओल गेल अछि। प्रदेश सरकार बीतल माघ 1 गते से लागू हेबाक कहैत प्रदेश में जन्म भेल हरेक बेटी के 1 लाख के बीमा कऽ देबाक कहने छल। ई खबर से प्रदेशक गरीब निमुखा जनता सभक चेहरा पर किछु खुशी देखल गेल छल। मुदा 20 वर्ष के बाद भेटयवला 1 लाख रुपया के लेल बीमा कराबऽ कम परेशानी नहि झेलऽ पड़ैत अछि। रिपोर्ट। ई महिला दाई माई दीदी बहिन सब अपन कोरा में खेला रहल किछुए महीना के बचिया सबके बीमा कर मुख्यमंत्री कार्यालय में आयल छथि। प्रदेश सरकार के बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान अंतर्गत प्रदेश नंबर 2 सरकार बीतल माघ महीना के बाद प्रदेश में जन्मल हरेक बेटी सबके 1 लाख के बीमा क देबाक घोषणा केला के बाद प्रदेश के गरीब दलित तथा निमुखा जनता सबके किछ राहत होइबाक आस जागल छल। जन्मिने जम्मै यो माघ पछि जन्मने सबै बच्चीहरूलाई सबै बेटीहरूलाई प्रदेश सरकारबाट उनीहरूको 1 लाखको बिमा गरिने भएछ, त्यसको प्रिमियम एकैचोटि प्रदेश सरकारले तिर्छ र त्यसको चाहिँ 20 वर्षपछि त्यो छोरीको नाममा त्यो 1 लाख प्राप्तको बिमा उसलाई हुन्छ। त्यसको चाहिँ विभिन्न किसिमका खासमा पढ्नको लागि भोलिका दिनमा पनि त्यसलाई फर्दर एजुकेसनको लागि पनि काम लाग्छ। यो यसको यसको पछाडि एउटा अर्को कारण छ। नेपालमा 20 वर्षपछि केटाकेटी बिहे गर्ने र 20 वर्षपछि उसले उसको हातमा प्राप्ति हुन्छ। यस कारणले पनि अलिकता अर्ली म्यारेजको जुन कन्सेप्ट छ छिटै बिहे गर्ने हाम्रो लागि 1 लाख ठुलो नहुन सक्छ र ती व्यक्तिको लागि सोच्नुहोस् जो चाहिँ एकदमै गरिब छन्, एकदमै समाजका तल्लो स्तरमा रहेका छन्, र उनीहरूको लागि 1 लाख केही एमाउन्ट हुन्छ जो चाहिँ त्यो छोरीको बिहेकोमा पनि प्रयोग गर्न सक्छ। त्यसैले यो उपरा यो कार्यक्रम फागुन पहिलो सप्ताहदेखि सम्माननीय राष्ट्रपतिज्यूबाट सुरुवात गरेर म यो कार्यक्रम सुरुवात गर्नेवाला छु। मुदा बीमा कर विभिन्न बहाना में बेर बेर जनकपुर दौड़धूप कर पड़बाक कारण से हुनका सबके आब समस्या आ परेशानी बढ़ैत जा रहल अछि। से आइ हमनी के बसला में पहले से 5 गते 11 गते के आयल रहली, तऽ 5 गते के पहले से आउ से हो जाए। आइ कहै छै तऽ 20 दिन कहै छै बंद। बच्चा के लगाइ छलियै? बच्चा के लेकर ना आयल रहली। तकरीबन हमनी के प्रमाण वहाँ से लिखल है ना नगर पालिका से वार्ड से, तो उधर लेके आयल। जमा कई बेर एलियै? 2 बेर एलियै, ई लगा 2 बेर एलियै। एक बेर बच्चा के लगाइ छलियै? ना, बच्चा लेके ना आयल छै, अभी ना आयल छै, झूठ ना बोलबै। हम ऐसे ही बैठले न वहाँ से तऽ हम आयल। वहाँ बीमा नहीं हुए? हाँ, बीमा ना होते है। और जब के के निर्णय होते से अब पता ही मुख्यमंत्री की कथी कथी कर पाई, अब के होते से उहे बताबै। हमनी के खा कर दे, हमनी कौन नियम कर दिए? अब हमनी के तो लग तो घर ना है, अब तो खेती गृहस्थी के टाइम आ गेलै, अब तो काम तो करही के पड़तै, न करबै तो खबे फेर करतै। रौतहट के हबीब मियाँ अपन बेटी अस्मिना के बीमा करऽ के लेल 3-3 बेर जनकपुर धाम आबि कऽ घुरि गेलनि, मुदा एखनो हुनक बचिया के बीमा होबऽ नहि सकल अछि। कहियो कागजात नहि पुगल तऽ कहियो कर्मचारी शाखा में नहि रहल बहाना में हुनका बेर बेर जनकपुर धाम से रौतहट घुरऽ पड़ि रहल छनि। एखन धरि आवत जावत में हजारों रुपया खर्चा भऽ चुकल ओ दुख व्यक्त केलनि अछि। अखार 11 गते अयला पर साउन 5 गते बजौने आ एखन आबि कऽ बीमा बंद अछि कहैत काम नहि कऽ रहल हुनक उपराग अछि। ओ एकटा उदाहरण पात्र मात्र छथि। आराम करऽ वाला बेर में छोट छोट बच्चा लऽ कऽ समेत बीमा के लेल आयल प्रसूति महिला सब समेत एहि समस्या से पीड़ित अछि। बौआ के बीमा कराबै छलै, कहलकै नहि हेतै। सचिव सब सब लिखा उखा के आयल छलै, कहै जे बीमा नहि हेतै। कथी बोले से बीमा नहि हेतै? टाइम बोलू लेट भऽ गेलै, ताहि दुआरे कहै नहि हेतै। बीमा बंद भेलै से कहै? हँ। की कहलकै? एहिमे जे कर्मचारी सब बैठल छै। बच्चा जन्मल 180 दिन अर्थात 6 महीना के भीतरे बीमा करऽ पड़बाक प्रावधान से समेत महिला सबके समस्या भोगऽ पड़ि रहल अछि। बीतल माघ 1 गते जन्मल अपन नतनी के बीमा करऽ वार्ड से संपूर्ण कागजात सहित सिफारिश लऽ कऽ आयल महोत्तरी के शिवदयाल यादव के समस्या ओहने अछि। बच्चा जन्मला के बाद माय बेटी बीमार पड़ल आ 3 महीना धरि अस्पताल के दौड़ धूप में रहल। आखार में एतायब के बुझला पर साउन में आओ बीमा भऽ जायत कहैत बोलौने आ एखन अयला पर समय समाप्त भऽ गेल आ बीमा नहि हैत कहने ओ दुख व्यक्त कयलनि। हमर बेटी मने बहरी फुलगामा बसै छै, मुसरनिया जे है से गाँवपालिका पड़ै छै, मुखियापट्टी मुसरनिया। ओकरे बीमा करबऽ लागि आयल छलियै। आब ओ कहै छै जे अखन एकर टाइमे बड़ लेट भऽ गेल, अखन बीमा बन्द भऽ गेल। बच्चाके रहि पाइ गेल, 3 महीना हॉस्पिटलेमे छलियै, तब बच्चा हॉस्पिटलेमे भेल। फिर वार्ड सिफारिश केने कि नहीं केने? कहने है, वार्ड सिफारिश कऽ देने है, जाओ बोलू से करा के लाओ तब ये कोनो काम नहीं होते छै। कहियो तऽ कहै छै अखन नहि होतै। प्रदेश सरकार बीमा के सिफारिश के लेल संपूर्ण कागजात वार्ड कार्यालय के सिफारिश अनुसार मान्य हेबाक कहने रहितो बीमा करऽ के लेल बाध्यकारी नियम लगौने अछि। बीमा करबाक लेल जनकपुर धाम स्थित मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय परिसर में आबि कऽ बीमा करऽ पड़बाक प्रावधान से दौड़धूप में सेवाग्राही सबके अनावश्यक समस्या भोगऽ पड़ि रहल अछि। धनुषा बाहर के जिला सबसँ आयल सब बिना काम घर घुरऽ बाध्य भऽ रहल छनि। एहि विषय में बुझऽ चाहला पर मुख्यमंत्री के कार्यालय परिसर में रहल शाखा में पहुंचला पर कर्मचारी के अत्ता पत्ता नहीं देखल गेल। बाहर सेवाग्राही सब छोट छोट बच्चा सब लऽ कऽ प्रतीक्षा में बैस रहल आ भीतर कर्मचारी के कुर्सी खाली रहल दृश्य देखऽ में आयल। कैमरा में बाजऽ नहीं चाहने रहितो एक कर्मचारी आर्थिक मशांत के कारण एखन बीमा करबाक काम किछु दिन के लेल बंद कयल गेल धारणा रखलनि। मुदा बीमा प्रक्रिया एखन रोकल गेल सूचना प्रवाह होबऽ नहि सकला सँ बाहर के जिला सबसँ बच्चा लऽ कऽ आयल सेवाग्राही सब बिना काम घर घुरऽ बाध्य भऽ रहल अछि। बीमा प्रक्रिया देखनिहार शाखा अधिकृत तथा मुख्यमंत्रीय के पार्टीक संघीय महिला परिषद सदस्य प्रियंका यादव संग एहि विषय में बुझऽ चाहला पर ओ संपर्क में आबऽ नहि चाहलनि। गरीब आ निमुखा जनता के लेल सरकार लौने एहन योजना सरल आ सहज हैत तब मात्रे लक्षित वर्ग के हित में होबऽ सकत, नहीं तो एहन एहन योजना बहुत आयत आ जायत लक्षित वर्ग के पीड़ा आ समस्या मात्र हैत। अपन टेलीविजन के लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। समाजवादी पार्टी नेपाल प्रदेश नंबर 5 लोक सेवा आयोग के विज्ञापन खारिज कर माग केलक अछि। पार्टीक प्रदेश नंबर 5 रविदिन विज्ञप्ति जारी करैत आयोग के विज्ञापन समानुपातिक समावेशी सिद्धांत विपरीत भेल कहैत खारिज कर माग केलक अछि। समाजवादी पार्टीक प्रदेश अध्यक्ष अशोक कुमार यादव से जारी कयल गेल विज्ञप्ति में ऐतिहासिक जनआंदोलन, जनयुद्ध, मधेश विद्रोह, थारू, आदिवासी जनजाति, दलित, मुस्लिम, महिला आ खस आर्य सेहो बलिदानी पूर्ण आंदोलन से प्राप्त संविधान में व्यवस्था कयल गेल व्यवस्था विपरीत लोकसेवा आगा बढ़ल पर आपत्ति जनाओल गेल अछि। विज्ञापन विरुद्ध में भऽ रहल आंदोलन में सहभागिता के लेल समाजवादी पार्टी प्रदेश नंबर 5 सब संग अपील समेत केलक अछि। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आब अन्य बाकी समाचार। सरकार अन्य एन नियम आ कानून तथा प्रावधान सब अव्यावहारिक भेल कहैत कैलाली के व्यवसायी सब विरोध में उतरल अछि। रविदिन कैलाली उद्योग वाणिज्य संघ से निकालल गेल व्यवसायी सभक विरोध रैली ट्रैफिक चौक में पहुँच के कोण सभा में परिणत भेल छल। कोण सभा में कैलाली उद्योग वाणिज्य संघक वरिष्ठ उपाध्यक्ष पुष्कर ओझा सरकार अन्य एन अव्यावहारिक भेल बतौलनि। ओ सरकार लागू केने प्रणाली के विषय में चार्टर्ड अकाउंटेंट सब अनभिज्ञ रहल बतबैत बिना तैयारी आ व्यवसायी सबके जानकारी दऽ कऽ लागू कयल गेल प्रणाली समग्र अर्थतंत्र प्रभावित होयबाक बतौलनि। तहिना सरकार साउन 1 गते से लागू केने vehicle and consignment tracking system आ योगदान में आधारित सामाजिक सुरक्षा ऐन के विरोध में उद्योगी व्यवसायी सड़क में उतरल अछि। एहिसँ आगू शनि दिन जनकपुर उद्योग वाणिज्य संघ समेत जनकपुर में प्रदर्शन केने छल। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा पार्टी जिल्ला कमिटी आ महानगरपालिकाक इंचार्ज आ सह इंचार्ज सब तोकलक अछि। पार्टीक रविदिन प्रधानमंत्री निवास बालुवाटार में बैसल सचिवालय बैसार अध्यक्ष द्वय केपी शर्मा ओली आ पुष्पकमल दाहाल बीच भेल सहमति अनुसार 77 जिल्ला कमिटी आ जिल्ला कमिटीक मान्यता पौने 6टा महानगरपालिकाक पार्टी इंचार्ज आ सह इंचार्ज के निष्कर्ष लगौलक अछि। साविक के पार्टी जिल्ला कमिटीक इंचार्ज सबके इंचार्ज के जिम्मेवारी देबाक निर्णय सेहो कयल गेल अछि। प्राप्त 6वटा महानगरपालिकाको इन्चार्ज र सह इन्चार्जहरूको तोक्ने काम टुङ्गो लाग्यो र अब पर्सि पुनः सचिवालयको बैठक पार्टी केन्द्रीय कार्यालय धुमबाराईमा 1 बजे बस्नेछ र त्यस बैठकले त्यसपछिका बाँकी विभागहरू, आयोगहरू, केन्द्रीय अन्य निकायहरू र प्रवास सङ्गठनहरूको एकीकरणको कामहरू टुङ्गो लगाउनेछ। अगिलका मंगल दिन बैसवाला पार्टी के सचिवालय बैसार में विभाग, आयोग, प्रवास संगठन सभक काज के जिम्मेवारी सेहो तोकल जेबाक बताओल गेल अछि। एकजना सह इन्चार्ज, कुनै कुनै ठाउँमा सह इन्चार्ज छैन, इन्चार्ज मात्रै छ, कुनै ठाउँमा बढीमा 10 जनासम्म सह इन्चार्जहरू छन्। यसो गरेर चाहिँ हामीले आवश्यकता बमोजिम त्यो सबै सकिँदैन। जिल्ला इन्चार्ज 77 जिल्लामै सकियो। अनि विभागहरूको विभाग पर्सि भने त मैले ए सङ्गठन विभागको त अब त्यो सबै विभागको चाहिँ बाँकी छ, सबै विभाग बाँकी छ। सङ्गठन विभाग म हुने कुरा पक्का छ। नेकपा में 32टा विभाग रहबाक व्यवस्था कयल गेल अछि। विभाग अंतर्गत संगठन विभाग, विदेश विभाग, नीति तथा प्रतिष्ठान विभाग, साबिक के एमाले आ अर्थ विभाग तथा प्रचार प्रसार विभाग साबिक के माओवादी केन्द्र के देबाक सहमति सेहो अध्यक्ष ओली आ दाहाल बीच कयल गेल अछि। नेपाली कांग्रेसक सांसद मीन विश्वकर्मा सभामुख कृष्ण बहादुर महरा प्रतिनिधि सभाक नियमावली के आत्मसात कर नहि सकल आरोप लगौलनि अछि। रविदिन राजधानी भेल कार्यक्रम में ओ प्रतिनिधि सभा नियमावली के आत्मसात नहि केलासँ सभामुख महरा देश में वर्षा सँ विपरीत अयलो पर प्रतिनिधि सभा बैसार स्थगित केने कहैत विरोध जनौने छलनि। सांसद विश्वकर्मा सभामुख महरा प्रतिनिधि सभा बैसार संचालन कर अपन पार्टी के आग्रह के सेहो व्यवस्था केने दावी केलनि। सर्वसम्मति कार्य समिति सभाको नेतृत्व गर्ने राष्ट्रिय सभाका अध्यक्ष उहाँले नियम पछ्याउनु भएको छ, राष्ट्रिय सभा चलिराखेको छ। प्रतिनिधि सभाका सभामुखले नियमलाई एकातिर थाती राखेर आफ्नो स्वविवेकीय अधिकार प्रयोग गरेर मनमानी ढङ्गबाट अगाडि बढ्न खोजेको कारणले अहिले प्रतिनिधि सभा स्थगन छ। पहिले हामीले अवरोध गरेर स्थगन गऱ्यौँ, पछि उहाँलाई यो अवरोध हुने सभा किन चलाइरहनु भन्ने मन लाग्यो। हामीले खोलौँ भन्दा पनि उहाँ खोल्न मान्नु भएन। त्यसैले हामीले प्रतिनिधि सभामा अवरोध भइराखेकोले स्थगन प्रस्ताव पेश गरी प्रतिनिधि सभा खोलौँ भन्यौँ, तर उहाँलाई त्यो मन लागेन, उहाँले चलाउन चाहनु भएन र सभा अहिले 8 गतेसम्मका लागि स्थगन भयो। त्यो चाहिँ दुर्भाग्य हो, किनभने मुलुकमा अहिले विषम परिस्थिति छ। दैवी प्राकृतिक प्रकोपबाट धेरैजसो नेपाली जनता अहिले प्रताडित छन्, सयौंको ज्यान गएको छ, हजारौं विस्थापित भएका छौँ, धेरै हजारौं मानिसहरू घाइते भएका छन्, लाखौं मानिस घरबारविहीन भएका छन्। त्यस्तो अवस्थामा जनताको दैनिक जनजीवनका बारेमा छलफल गर्ने मूल थलो जनताका प्रतिनिधिहरूको साझा थलो प्रतिनिधि सभा हो। त्यो प्रतिनिधि सभामै अब चाहिँ छलफल गर्न नपाइने भएपछि अहिले मलाई लाग्छ सरकार जनताप्रति उत्तरदायी भएन, सरकार अहिले जनताप्रति जवाफदेही भएन र सरकार। सांसद विश्वकर्मा राष्ट्रिय विपत्ति के समय सेहो प्रतिनिधि सभा बैसार अगिलका साउन 8 गते धरि स्थगित भेनाइ दुर्भाग्य भेल टिप्पणी सेहो कयने छलनि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी संयुक्त के अध्यक्ष पशुपति शमशेर राणा सरकार जनता के अपेक्षा अनुसार काज कर नहीं सकल आरोप लगौलनि अछि। अध्यक्ष राणा रवि दिन से काठमांडू में शुरू भेल पार्टी के केंद्रीय कार्य समिति के बैसार में जनता के भारी मत पाबि के बनल शक्तिशाली सरकार अपेक्षा अनुसार काज कर नहीं सकल आरोप लगौलनि अछि। ओ कोनो एहन काज कर नहीं सकल वर्तमान सरकार भ्रष्टाचार सेहो नियंत्रण कर नहीं सकल दावी करैत आक्रोश व्यक्त कयलनि अछि। अध्यक्ष राणा 2/3 मत पौने सरकार भ्रष्टाचार सेहो नियंत्रण कर नहीं सकला सँ एकर विरोध में अपन पार्टी आंदोलन में जाय बाध्य हेबाक चेतावनी सेहो देलनि। सबभन्दा शक्तिशाली सरकार बहुदलीय व्यवस्था आएपछिको सरकार हो, तर यत्रो भारी बहुमत भएको सरकार, 2/3 बहुमत प्राप्त सरकारले नेपाली जनतापट्टि आफ्नो आफ्नो उत्तरदायित्व वहन गर्न नसक्यो देखियो। यो बीचमा व्यापक भ्रष्टाचार भएको छ, कुनै महत्त्वपूर्ण कार्य हासिल गर्न सकेको छैन। बैसारमे पार्टीक दोसर अध्यक्ष डाक्टर प्रकाश चंद्र लोहनी सेहो जनताक भावना अनुसार काज कर नहि सकल कहैत सरकार के आलोचना केने छलनि। पुनः स्वागत है अपन न्यूजमा बने बाँकी समाचार। बीमार मृत्यु के विषय के लऽ कऽ रवि दिन जनकपुरधाम स्थित रामजानकी हॉस्पिटल तनावग्रस्त बनल अछि। चिकित्सक के लापरवाही के कारण मृत्यु भेल कहैत परिवारजन तथा स्थानीयवासी विरोध कयलाक बाद अस्पताल तनावग्रस्त बनल छल। धनुषाक बटेश्वर गाउँपालिका वार्ड नंबर 3 निवासी बिन्देश्वर ठाकुर के इलाज के क्रम में मृत्यु भेल छल। परिवारजन गैस के कारण पेट दुखल ठाकुर के इमरजेंसी में भर्ना केने कहैत गलत दवाई के कारण मृत्यु भेल दावी कयलनि अछि। ओ सब बीमार के मृत्यु होबऽ सँ 10 मिनट आगा अवस्था सामान्य रहलो पर अंतिम बेर लगौने सुइया अचानक मृत्यु भेल बतौलक अछि। सबसे पहिले समस्या भेलै कि हमसब बिरामीके लऽ के एलियै, इमरजेंसीमे भर्ना केलकै, औषधि उपचार केलकै, एगो डॉक्टरो एलैए ओहो देखलकै। देखलाके बाद फोनमे पूछै छै कि कोन दवाइ चलेबै नहि चलेबै, ओ डॉक्टर तऽ चलि गेलै। दोसर डॉक्टरके फोनमे पूछै छै कोन दवाइ चलेबै नहि चलेबै, ओ डॉक्टर ओकरा फोनमे कहै छै ई दवाइ चलाउ ओ दवाइ चलाउ। जब ओसब केलाके बाद लगभग 2 घंटाके बाद हम सुनि कहलियै कि केना ठीक अवस्था छै कि नहि छै, तऽ ओ की कहलकै कि ठीक है नॉर्मल भऽ जेतै, ई रसे रसे ठीक होतै, 2-4 दिनमे ठीक भऽ जेतै। ओकरा औषधि उपचार करऽ लगलै। तकर बाद कनिका सीरियस जकाँ भेलै बादमे, तकर बाद कहलकै नहि ठीके भऽ जेतै, अभी आराम छै, देखै छियै ठीके आराम है। हम सुन ओते मतलब नहि केलियै, खाना उना खाइ लए चलि गेलियै, खाना उना खा के एलियै ग। तकर बाद देखै छी ओहने हमरा डॉक्टरके सलाह लेलियै कि केना रेफर करऽ पड़तै कि अहिए भऽ जेतै, तऽ कहलकै ठीके अहिए भऽ जेतै। तकर बाद एगो दोसर डॉक्टर एलै, नाम नहि था छै, दोसर डॉक्टर एलै, ओ डॉक्टर कथी कहलकै ई बिरामी तऽ रेफर करैवला छै, ई बिरामी नहि होतै ठीक कहिके, नहि तऽ ICU मे राखऽ पड़तै। हम सुन कहलियै ICU मे होतै नहि तऽ रेफर करऽ पड़तै तऽ करबै। ओ डॉक्टर आबिके कहलकै कोन कोन 2-4 गो सुइ चलबै लए, ओ 2-4 गो सुइ जे चलेलकै तखन तऽ डेट हो गेलै। डोज ज्यादा पड़ि गेलै सुइ के की एक्चुअल में कह पड़लै तऽ पेशेंट के की होइत रहे तऽ अपने सब एलो रहियै? पेट दुखाइ छलै। गैस के समस्या रहे, गैस के। कथी के समस्या? गैस के। गैस के समस्या के भरना के लिए आइ 7:15 बजे आइए छलै, आइए भेलै। की नाम छलै पेशेंट के? बिन्देश्वर ठाकुर। कतऽ घर छलै? बटेश्वर, वार्ड नंबर 3। बटेश्वर गाउँपालिका। अच्छा, तऽ यहाँ आबि कऽ मतलब अहाँ सब कहत अछि कि डॉक्टर के लापरवाही के कारण छै? लापरवाही के कारण छै, लापरवाही के कारण। तऽ हम सब मृतक के श्रीमती डॉक्टर अपने नहि देख कऽ नर्स सबके फोन मार्फत दवाई देबऽ लगौलासँ अपन श्रीमान के मृत्यु भेल आरोप लगौने छली। अब तक 18 बेर सुइया दे, खाली सुइया पर सुइया दे है, आधा सिलेंडर चढ़बै है आधा फेंकै है, 2 बेर 3 बेर खून लेलकै है। तऽ हम कहलियै ओना केला खून जब सुइया दवाई करै छियै तऽ कनिको आसान होबक चाही कि नहि, आसान बोलो रसे रसे होतै। नाकमे पाइप लगा देलकै, इंजनमे पाइप लगा देलकै। कथी कहै छै ना अथी नाकमे सब किछु धऽ कऽ आ तब की केलकै सुइया पर सुइया दै छै। आ तैयो हमर मालिक साहब कहै जे अहाँ नहि हमरा सम्हारा सकब तऽ हमरा जवाब दू, हम दोसर ठमन जाइ छी। नहि बोलू अहिए ठीक भऽ जायत। एगो कपड़ छिल्ला मर्दवा छलैए ओहो की कहै छै आँय अहिए ठीक भऽ जायत। डॉक्टर कहै ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै। ओही ला की केलकै से सुइया दऽ देलकै आ डॉक्टर निकलि गेल यऽ। आ पेशेंट 18 बेर जाइ 18 बेर सुइया लगबै। आब धिया पुताके कहै छै ई पुर्जा लागो, ओ चुचकटियो जे हइ सेहो कहलकै लागो पुर्जा बोलू दियौ बोलू, तऽ पुर्जा लबै हइ फल्लाँ लबै हइ चिल्लाँ। जब बुझल हियै जे हमरा नहि सम्हरत तऽ तू हमरा तखन तऽ जवाब दऽ दितै नहि। हमर गाड़ी भिनसरे जइयै 10 बजे जे एलै तऽ हम तऽ चलि गेल दोसर ठमन रहितियै। ई सुइया पर सुइया दऽ कऽ हमरा घरवलाके मारलक, बुझलियै। एरा कथू नहि भेलै, खाली गैस्टी छलै। तऽ ओ कहलकै कथी हमर घरवला जे हमरा मात्रे गैस निकलि जायत नहि हवा, तऽ बोलू हमरा कुछ ठीक भऽ जायत, हमरा कोनो बेमारी नहि है। मालिक साहब के बिंदेश्वर ठाकुर, बटेसर 6 नंबर में, 3 नंबर। हाँ। एम्हर डाक्टर शंकर सिंह बीमार के इलाज में डॉक्टर से कोनो लापरवाही नहीं भेल दावी केलनि अछि। ओ बीमार के अवस्था गंभीर रहला के कारण अवस्था के किछु सहज बनाकर रेफर के लेल तैयारी कर रहल अवस्था में हुनक मृत्यु भेल दावी केलनि अछि। तऽ मेन कंसल्टेंट देख के गेल छलखिन हँ। तऽ मेन कंसल्टेंट गेला देखलाके बाद अपनेके जे इंस्ट्रक्शन छलै ताहि अनुसारसँ हम अयली अपनेके। तऽ पेशेंट मतलब एकदम अथीमे डिस्ट्रेसमे छलै, रेस्पिरेटरी डिस्ट्रेसमे छलै। तऽ ओ कहलखिन हमरा गैस बनल छै। तऽ गैस बनल छै ताहि अनुसारसँ की केलियै जे हमरा गैस निकलवा दू। तऽ अपनेके पी आर एनल केलियै। एनल केलाके बाद हुनकर एनलमे कुछो नहि छलै। ताहि अनुसारसँ हमसभ एन जी के थ्रू एन जी नाकमे धऽ कऽ आ जब ओकरा फ्री ड्रेनमे धेलियै तऽ फ्री ड्रेनमे से अपनेके ओ जे फूड कंटेंट छलै से अबै छलै। आ ई डिस्ट्रेसमे छलै तऽ एहि अनुसारसँ ऑक्सीजन तऽ लागले छलै। ऑक्सीजन शुरुएमे लागल रहै छै जे होइ छै अपनेके ओ स्लोली अपनेके ड्रेन होइ छलखिन हँ ओहि। बीमारक इलाज डाक्टर संजय चौधरी करैत आयल छल। अस्पताल में परिवारजन आ स्थानीयवासी हो हल्ला संगे प्रदर्शन करैत अवस्था किछु देर तनावग्रस्त बन पहुंचल छल। नेपाली सेना सप्तरी के महादेवा गाउँपालिका में डीप बोरिंग, खानेपानी वितरण आयोजना आ भूकंप से टूटल एकटा विद्यालय के देवाल निर्माण कऽ कऽ हस्तांतरण केलक अछि। सेना के नंबर 27 वाहिनी के वाहिनीपति सहायक रथी बाबूराम श्रेष्ठ के नेतृत्व में भीम दल गण के 25 गोटे के 65 दिन के श्रम से निर्माण भेल भौतिक संरचना समुदाय आ विद्यालय के हस्तांतरण कयल गेल अछि। 35 लाख के लागत में निर्माण कयल गेल डीप बोरिंग आ खानेपानी वितरण आयोजना तथा आधारभूत विद्यालय के 300 फीट लंबाई कंपाउंड वाल के उपरथी नरेश चंद्र भट्ट हस्तांतरण केलनि अछि। बाढ़ि आ गर्मी संगे एहि क्षेत्र में सांप आ मच्छर के प्रकोप सेहो बढ़ला से सेना 500 परिवार के एक एक थान मच्छर जाली सेहो वितरण केलक अछि। एहिसँ पहिने धारा नहि भेलासँ आर्सेनिक आ आयरन युक्त ट्यूबवेल के पानि पिय बाध्य स्थानीयवासी धारा जडान भेल पर खुशी भेल अछि। राम्रो छ नि त, हामीहरूले त झन् सजिलो भयो, सजिलो छ अहिले, राम्रो भयो। जति जल्दी आयो त्यति राम्रो भयो। पहिले के समस्या थियो त्यो भन्नुभयो? पहिले चाहिँ नि समस्या थियो हिलोको, हिलो पानीको समस्या थियो। अहिले चाहिँ बाटो पनि बनिरहेछ। आइरन खानेपानीको के समस्या थियो? आइरन छ नि धेरै नि त, आइरन भएर समस्या भयो। त्यो के अरे पेट पोल्ने, पिसाब पोल्ने, पेट दुख्ने। महादेवा गाउँपालिका का अध्यक्ष दीपक यादव, तिलाठी कोइलारी गाउँपालिका का अध्यक्ष सतीश सिंह, आधारभूत विद्यालय के प्रधानाध्यापक गंगा राय ईश्वर सहितक सहभागिता छलनि। सरकार साउन 1 से लागू होबयवला नया नियम के कारण उद्योगी व्यवसायी संकट में अयबाक कहैत सप्तरी के उद्योगी एवं व्यवसायी सब समेत आंदोलित भेल अछि। रवि दिन जिला भरि के उद्योग आ दोकान बंद कऽ कऽ सदरमुकाम राजविराज में जम्मा भेल उद्योगी व्यवसायी सब विरोध प्रदर्शन केलक अछि। ओ सब सरकार ई निर्णय फिर्ता नहि लेला पर आंदोलन बढ़ेबाक चेतावनी सेहो देलक अछि। उद्योग वाणिज्य संघक सभा कक्ष से निकालल गेल विरोध रैली नगर के विभिन्न स्थान के परिक्रमा केने छल। उद्योगी व्यवसायी सब ढुवानी तथा खाद्यान्न में लगौने भ्याट अव्यावहारिक भेला से खारिज कयल जेबाक, सामाजिक सुरक्षा योजना के नियम खारिज कयल जेबाक सहितक मांग रखलक अछि। उद्योगी व्यवसायी सब विभिन्न 6 बुदाक मांग के कोनो सुनवाई नहि भेला से बाध्य भऽ कऽ आंदोलन में उतरय पड़ल उद्योग वाणिज्य संघ सप्तरीक अध्यक्ष अरुण प्रधान बतौलनि। अहिलेको कर प्रणाली तथा स्थानीय पुलिस प्रशासनबाट व्यापारीलाई प्रजातिको एउटा चाहिँ विरोधको रूपमा हामीले चाहिँ सम्पूर्ण जिल्लाका हाम्रो व्यवसायीहरूलाई बोलाएर एकमुष्ट रूपमा सदरमुकाममा चाहिँ एउटा विरोध कार्यक्रम, यो कार्यक्रमबाट हाम्रो नेपाल सरकारले र स्थानीय पुलिस प्रशासनले हाम्रो कुरालाई सम्बोधन नगर्न सक्यो भने चाहिँ चरणबद्ध रूपमा हामी पूर्ण आन्दोलन गर्ने घोषणा गर्न चाहन्छौँ। सरकार उद्योगी व्यवसायी सभक जायज माग के सुनवाई नहि केला पर चरणबद्ध आंदोलन कार्यक्रम सार्वजनिक करऽ बाध्य हेबाक सेहो ओ चेतावनी देने छलनि। राष्ट्रिय पहिचान संरक्षण संयुक्त संघर्ष समिति गुठी संस्थान सब संगे के गुठी के संपूर्ण जमीन के विवरण मांग केलक अछि। समिति रविदिन त्रिपुरेश्वर स्थित गुठी संस्थान के कार्यालय में जाकर गुठी के जमीन के संपूर्ण विवरण उपलब्ध कराबऽ मांग केलक अछि। समितिक संयोजक गणपति लाल श्रेष्ठ नेतृत्वक समिति संस्थान के अध्यक्ष मीनराज चौधरी के बुझौने ज्ञापन पत्र में गुठी के चल अचल संपत्ति आ एकर कारोबार के विवरण सेहो उपलब्ध कराबऽ मांग केलक अछि। गुठी के जमीन तथा चल अचल संपत्ति व्यक्ति अपन नाव में आनि कऽ भोग चलन कर रहल समाचार बाहर आबऽ लगला के बाद समिति संपूर्ण विवरण उपलब्ध कराबऽ गुठी संस्थान संग मांग केलक अछि। राजगुठी र छुटगुठीको जग्गाको किता नम्बर र क्षेत्रफल र कुल सङ्ख्या। नम्बर 2, 2029 साल गुठी संस्थानबाट सञ्चालित रकम र खर्चको रकम। नम्बर 3, मालपोतमा राजगुठीको सम्पत्तिको रूपमा रहेको जग्गाको विवरण र हाल सो जग्गा के कामको लागि प्रयोग भइरहेको छ। नम्बर 4, मालपोतमा छुटगुठीको सम्पत्तिको रूपमा रहेको जग्गा सम्पत्तिको रूपमा रहेको जग्गाको विवरण र हाल सो जग्गा के कामको लागि प्रयोग भइरहेको छ। नम्बर 5, नम्बर 6, मालपोतमा गुठी रैदानी नम्बरी जग्गाको रूपमा कति जग्गा दर्ता छन्, सो जग्गाको विवरण र हाल तीबाट कति मालपोत गुठी संस्थानले वसुल गरिराखेको छ। नम्बर 7, मालपोतमा गुठी नम्बरी जग्गाको रूपमा कति जग्गा छन्, सो जग्गाको विवरण र हाल तीबाट कति मालपोत गुठी संस्थानले बुझाउँदै आएको छ र सो जग्गा के प्रयोजनका लागि प्रयोग हुँदै आएका छन्, सोको विवरण। एम्हर गुठी संस्थानक अध्यक्ष चौधरी कार्यालय में उपलब्ध भेल गुठी के संपत्ति के संपूर्ण विवरण समिति के बुझेबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। ओ 69टा जिला में गुठी सब रहला सँ एकर तथ्यांक संकलन करऽ किछु समय लगबाक सेहो स्पष्ट कयलनि। अब हामीसँग त्यस्तो इन्ट्याक्ट अहिले हामीलाई कम्प्युटराइज नभएकोले हामीले कम्प्युटराइज गर्ने चाहना र केही दिनमा हामी कम्प्युटराइज गर्ने। त्यही पनि हामीले मालपोतहरूबाट र हाम्रो गुठी कार्यालयहरू जिल्ला जिल्लामा छ तिनीहरूबाट हामीले सक्दो छिटो तपाईँहरूलाई यो हाम्रो सबै विवरणहरू जति सम्भव हुन्छ हामीले दिँदै जान्छौँ। समितिक संयोजक श्रेष्ठ गुठी संस्थान के गुठीक जात्रा पाबनि में दैत आयल खर्च के विवरण सेहो मांग कयल गेल बतौलनि अछि। संसदीय समिति अंतर्गत उपसमिति चिनिया लगानी के ह्वासिन सीमेंट जमीन भाड़ा में लेबक कयने समझौता रद्द कर सिफारिश केलक अछि। संघीय संसदक सार्वजनिक लेखा समिति अंतर्गत के उपसमिति रविदिन समिति के बैसार में पेश केने स्थलगत अध्ययन प्रतिवेदन में ई उद्योग के लेल धादिंग में 50 वर्षक लेल जमीन भाड़ा में लेबक कयल गेल समझौता रद्द कऽ कऽ ओहिमे संलग्न पदाधिकारी के तुरंत कार्रवाई कर सिफारिश कयल जेबाक लिखल गेल अछि। समिति कंपनी के उद्योग संचालन के लेल अनुमति देबाक क्रम में वितरण कयल गेल उद्योग दर्ता प्रमाण पत्र में लिखल दर्ता पालना कर कराबऽ सेहो सरकार के सचेत कराबऽ उपसमिति सुझाव देलक अछि। 14 अर्ब लगानी में बनल लागल ई उद्योग प्रारंभिक वातावरणीय परीक्षण के शर्त सेहो पालना नहि केने उपसमिति तैयार केने प्रतिवेदन में उल्लेख अछि। सरकार माल वस्तु तथा ढुवानी साधन के अनुगमन प्रणाली VCTS लागू कराबऽ देखल गेल व्यवहारिक कठिनाई हल कर 5 सदस्यीय कार्यदल गठन केलक अछि। अर्थमंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा नेपाल उद्योग वाणिज्य महासंघक प्रतिनिधि सब संग रविदिन परामर्श करैत ई प्रणाली लागू कराबऽ देखल गेल समस्या समाधानक लेल 5 सदस्यीय कार्यदल गठन करबाक घोषणा केलनि अछि। कार्यदलमे अर्थ मंत्रालय के 2 गोटे, नेपाल उद्योग वाणिज्य महासंघक 2 गोटे आ विज्ञ सभक दिस सँ 1 गोटे प्रतिनिधि रहबाक सहमति सेहो कयल गेल महासंघक अध्यक्ष भवानी राणा जानकारी देली अछि। ई प्रणाली लागू कराबऽ आवश्यक पूर्वाधार के विकास सेहो नहि भेल कहैत उद्योगी सब विरोध कऽ रहल अछि। एहि संबंध में देखल गेल समस्या समाधान करबाक लेल कार्यदल गठन कयल गेल आ 1 सप्ताह भीतर बुझेबाक सुझाव के आधार में ई समस्या समाधान कर सरकार सकारात्मक रहल सेहो महासंघक अध्यक्ष राणा बतौली अछि। बनाउनको लागि चाहिँ के कस्ता व्यवहारिक कठिनाइहरू भएको छ भन्ने कुरामा चाहिँ एउटा सानो कार्यदल गठन गर्ने, 2 जना चाहिँ उद्योग वाणिज्य महासङ्घबाट, त्यसपछि 2 जना अर्थ मन्त्रालय र एउटा चाहिँ एउटा विज्ञ राखेर चाहिँ 5 जनाको भोलि गठन गर्ने आज नाम पठाएर त्यसपछि यो चाहिँ यो विकभित्रमा चाहिँ महासङ्घ अर्थमन्त्री खतिवड़ाके स्थानीय स्तरमे होबयवला ढुवानी व्यवसायी सभक माग तत्काल सम्बोधन कर सेहो ध्यानाकर्षण करौलक अछि। काठमाडौँ महानगरपालिका अगिलका 3 वर्षभित्र मोनोरेल सञ्चालनमे अनबाक कार्ययोजना तय केलक अछि। काठमाडौँ महानगरपालिका पारित केने चालू आर्थिक वर्षक नीति तथा कार्यक्रममे 3 वर्षभित्र मोनोरेल के उचित व्यवस्था कऽ सञ्चालनमे अनबाक लिखल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिकाक नगरसभा पारित केने आर्थिक वर्ष 2076-77 के नीति तथा कार्यक्रम विषयमे जानकारी देब रविदिन काठमाडौँमे भेल पत्रकार सम्मेलनमे महानगरपालिकाक प्रवक्ता ईश्वर मार डंगोल गन्दगी व्यवस्थापन, बुद्ध पार्क निर्माण, मेगा हल निर्माण, बालाजू 22 धारा के स्तर उन्नति, महानगर क्षेत्र भक बहबला नदी के सुदृढ़ीकरण, पर्यटन पदमार्ग के सेहो उचित व्यवस्थापन करबाक कार्यक्रम तय कयल गेल बतौलनि। प्रस्तुत गर्दैछौँ। विशेष महत्त्वका आयोजना मानिनेछ र यस्ता आयोजनाहरू आगामी 3 वर्षभित्र आधारभूत रूपमा सम्पन्न गरिनेछ। बालाजु 22 धार उद्यानको स्तरोन्नति, महानगर क्षेत्र भई बग्ने नदी सम्पदाको शुद्धिकरण, महानगरको केन्द्रीय कार्यालयको भवन, भर्टिकल स्मार्ट महानगरपालिका सार्वजनिक जमीन के अतिक्रमण नियंत्रण कऽ एहिमे बाल मैत्री उद्यान, योगा पार्क तथा ज्येष्ठ नागरिक मैत्री पार्क सब आ खुला क्षेत्र सभक विकास करबाक योजना सेहो नीति तथा कार्यक्रम में समेटने अछि। नेपाल में मानवाधिकारक संरक्षण संबंधी अंतर्राष्ट्रीय सम्मेलन आयोजना होबय लागल अछि। राष्ट्रीय मानवाधिकार आयोग अगिलका कार्तिक 26, 27, 28 गते काठमाडौँ में ई सम्मेलन आयोजना कर लागल जानकारी करौलक अछि। रविदिन ललितपुर में पत्रकार सम्मेलन क आयोग के अध्यक्ष अनुपराज शर्मा 40 लाख से बेसी विदेश में काज कर जायवाला मजदूर सभक हक अधिकार के सुनिश्चित करबैत संबंधित राष्ट्र सब सहित के उपस्थिति में ई सम्मेलन आयोजना कर लागल स्पष्ट केलनि अछि। सम्मेलन में नेपाली कामदार जयबाक देश के सरकार तथा मानवाधिकार आयोग के पदाधिकारी सब सहभागी हैत। विदेश में काज कर जायवाला कामदार सभक अनेकन दुख भोग पड़ला के बाद ई समस्या समाधान के लेल सन् 2010 से विभिन्न देश में अंतर्राष्ट्रीय स्तर के सम्मेलन भऽ रहल अछि। नेपाल में सेहो विदेश में काज में जायवाला नागरिक सभक संख्या बहुत रहल अछि। ओ सब मानवाधिकार संग संबंधित समस्या समाधान के लेल आवश्यक रणनीति तय करबाक लेल सम्मेलन आयोजना कर लागल सेहो आयोगक अध्यक्ष शर्मा स्पष्ट केलनि अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। आईसीसी T20 विश्वकप एशिया फाइनल के लेल नेपाली राष्ट्रीय क्रिकेट टोली एखन सिंगापुर में रहल अछि। सोमदिन से शुरू होबय लागल प्रतियोगिता के लेल नेपाली टोली शनिदिन मलेशिया से सिंगापुर पहुंचल अछि। मलेशिया में अंतिम तैयारी केने नेपाली टोली ओतय से सिंगापुर पहुंचल अछि। मलेशिया में रहल नेपाली टोली 2 खेल के अंतर्राष्ट्रीय T20 श्रृंखला सेहो खेलने छल। मलेशिया संग खेल के श्रृंखला जितने नेपाली टोली उच्च मनोबल के संग सिंगापुर पहुंचल अछि। एशिया फाइनल में नेपाल आयोजक के सिंगापुर, मलेशिया, कतार आ कुवैत संग प्रतिस्पर्धा करय पड़त। फाइनल के शीर्ष टोली विश्वकप के ग्लोबल छनौट में स्थान बनाओत। नेपाल पहिल खेल मंगल दिन अर्थात जुलाई 23 में कतार संग खेलित प्रतियोगिताक शुरुआत करत। तहिना नेपाल दोसर खेल में मलेशिया संग 24 जुलाई, 27 जुलाई में कुवैत, 28 जुलाई में सिंगापुर के सामना करत। प्रतियोगिताक उद्घाटन खेल में सोमदिन आयोजक सिंगापुर आ कतार बीच प्रतिस्पर्धा हैत। ग्लोबल छनौट अक्टूबर 11 से नवंबर 3 धरि यूएई में आयोजना हैत। यूएई आयोजक शुरुए में स्वतः ग्लोबल छनौट में पहुंच चुकल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। बाढ़ि पीड़ित के राहत वितरण करबाक क्रम जारी। कतेको पीड़ित राहत से एखनो वंचित। बाढ़ि के कारण रोगी बनल माल जाल के इलाज करब शिविर। प्रदेश 2 में लागू कयल गेल बेटी बीमा योजनाक प्रक्रिया में सेवाग्राही के परेशानी, समय में काज नहीं भ रहल उपराग। उद्योगी व्यवसायिक संघर्ष जारी, साउन 1 से लागू भेल नया नियम कानून पर आपत्ति। राष्ट्रीय पहिचान संरक्षण संयुक्त संघर्ष समिति से गुठी के संपूर्ण जमीन के विवरण मांग। आगिलका 3 वर्ष में मोनोरेल संचालन में अनबाक काठमांडू महानगरपालिका के तैयारी। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।